कीन के आनि देलियै जाके जेतै बेचतै दू चारि पैसो हेतै बैठ के की करतै ठीके कहै छी ना हँ अखन के सास ससुर तऽ आरो मुसीबत भऽ जाइ छै जे कनिया ठीके कहै छियै अहुना अखन के सास ससुर माथ पर मुसीबत भऽ जाइ छै बुझली हँ। या हिनकर बेटा जब भर ढीर खतै भर गाँव बौअतै तऽ ई कहै छै भर पथिया तरकारी लऽ के बेच नहि अतै दूगो पाइ भऽ जेतै खाली चिकन चिकन खाही ला जीव लमरतै आँ? एकर बेटा जे है कहे हॉर्लिक्स कीन दियो अंडा बॉयल करके दियो सियो दियो नाशपाती दियो केरा दियो खाय ले आँय? नहि खाली तऽ बिना खेतै आ पाइए के चलि अबै छै आँय, खाली वाह। खेतै आ मोटेतै आ रहतै आइ कते दिन रहतै ए देख जहाँ मर्दबा फोन करे है हमरा तऽ हाय बाबू हाय बाबू करैत रहे आँय लोक घरवाली के फोन करे है तऽ नीक बेजा पुछलक खाना छियै खेलिए कि नहि खेलिए की चाहिए अहाँके घरवाली के बारे में पूछे है ना या हमर जे मर्दा है उ पूछे है बाबू केना है खेलकै कि नहि खेलकै ओकर दबाई कीन के आनि देलिए कि नहि आनि देलिए आँय हॉर्लिक्स देलिए कि नहि देलिए घोरि के आँय सब बात ओकरे बारे में पूछैत रहत घरवाली के लगे है कि हम घरवाली कम या नौकरानी बेटी छी तऽ खाली घर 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 के काम काज करैत रहू आ बुढ़वा के दू खाइ ले एक एक थारी आबे देखी बुढ़वा के तब देखबै छी कनिया देखै ले थोड़ी आबै है पूछै है। या कनिया की भेल जल्दी से जे है लोटा में जे हॉर्लिक्स घोर के हमरा दिया बेटा जे हमर बाहर से पठा देलक हन से वाला हॉर्लिक्स आ ए। सतुआ नहीं तऽ गड़गड़ कऽ के घोरब हाँ गिलास में ओछ भऽ जाइ है आ कनके घोरा जाइ है तऽ पेटो नहि भरै है आ लोटा में जे घोरि देबै तऽ भरि पेट भऽ जेतै अच्छा ताहि दुआरे सतुआ नहीं तऽ गाय घोरू तो कह देती और भरू और, जल्दी। और फरमाइश कहती ना दू चार आ गो ओहिके फरमाइश। बाद जे सेब देबै हाँ। ओकरा चारि फाँक काटि कऽ हम्म। बुझलियै हम्म। लोली काटि कऽ फेंक देबै नंगरी काटि कऽ फेंक देबै हाँ आ ई तर में के सबटा बिच्ची से निकालि कऽ फेंक देबै हाँ। बुझली और हाँ कियाकि बिच्ची जे घोटा जाइ है तऽ नहि पचै है पेट में आ भिनसर में झाड़ा फिरै छी तऽ ओहि पैखाना में से बिच्ची टक टक तकैत रहै है बुझली ताहि दुआरे ओहिमे से बिच्ची निकालि कऽ देब रसगुल्ला चाहिए रसगुल्ला रसगुल्ला लेल छलै से हाँ लाल मोहन हाँ लाल मोहन दूटा हाँ। आ दूटा उजरा मोहन हमरा देब रसमलाइयो लेती है ना रसमलाइयो लाउ जे हमरा बेटा पठा न दैया ये हाँ, आँय? किया ना दोसर कोई पठा बेटा किया दैया ना पठा देत हिनकर आय बेटा तो पूछैत रहिए फोन करके हमर बाबूजी के हाल समाचार केना है हमर बारे में तो कुछो पूछबे न करे है अही छियै कि अहाँ के बेटे छै जा अरे घर में तो हम नौकरानी आइ बनि हम के रहि ओकर गेलियै। जन्मदाता भेलियै ओ हमर बेटा भेलै ओकर हम बाप भेलियै तऽ केना नहि पुछतै बाबूके बारेमे आइ आइ अहाँ तऽ अखनी जे है देखियो बाबूजी हम की कहै छी आब तऽ अते भऽ गेल बुझलियै ना खाय के अते अते खाय के जे जी चटकल हा छियै ना हाँ तऽ अहाँ जाउ हम एगो व्यवस्था करै छी अहाँके व्यवस्था हाँ हमर कोन व्यवस्था करब सुनती ना हम आँय? की कहै छी हमरा केहन चिकन बेटा रह- आ बेटा व्यवस्था कऽ कऽ भेज दै हम बाहर से सुनती हम की कहै छी अब तऽ हम खायब या खेलायब रुकथिन अब हमरा की दुनिया में राज हमरा भोगे के है राज भोगे के है अब तऽ भरि पेट खायब यार देखिए राम वो के सब नाम मांग लिए ले। ना हाँ राम इन के- जे मांग लिए जो हॉर्लिक्स दिया रसगुल्ला दिया रसमलाई दिया हाँ। तो वो सब हम कीन के नहीं आन लिए आ बेटा जे हिनका जे पठा देल रहल पैसा हाँ। वो पैसा की हम तरकारी कीन के आनलिए बैगन कोबी बंधा कोबी फूल कोबी छिमी सब चीज कचका मरचाई सब चीज है एमे त जाथिन अरे सुन ना हमर बात त ई जाके गाम में बेचथिन दू चार पैसा होथिन ना तो वैसे अहाँ अपन दारू दवाई सब चीज खरीदब आइ पता भऽ गेल यानी देखियो हम तरकारी कीन के आनि देले छियै देखियो बैगन कोबी टमाटर छिम्मी कचका मरचाइ टमाटर सब चीज ये एहिमे जाके बेच के आनू दू पैसा हैत तऽ दारू लेबै दवाई लेबै जा अपन आइ, रोटी लेबै। ई क्या बात अहाँ कऽ रहल छी ठीक बात ई कहै सब्जी छी हमरा बेटे खातिर अहाँ जे खरीद के आनि देलियै हँ हाँ ठीक सुनलियै हन देखियौ देखियौ आँय हम बूढ़ वृद्धा छी आ बैठ कऽ खायब कि हम कमा कऽ खायब हाँ तऽ एक एक थरिया के खेबै एक एक अथी के छिटा के बेचल नहि सकबै आँय अहाँ अखन जवान छियै बेसी बूढ़ो नहि भेल छियै जे अहाँ बेचै लए नहि सकबै जाके बेचाउ बुझियौ हाँ। बुझियौ मीठा लागत घूमैत रहै छै पूरा गाम टोला ई पुतहु भऽ कऽ के केहन हमरा बात कहै है का ठीके बात कहै ई छी। सब्जी बेचै कतऽ तऽ हमरा गेली? खुआत पिया काका गोर लगै छियनि नीके रहू कनिया बैस नीके रहू। कहलियै हम दूरा पर गेल छलियै देखने छलियै दूरे पर तऽ फेर कहलियै कि अङ्गनामे होत कहलियै कि हमर ननदोस छियै ननद के लाबऽ वाला छै कनि दही दीती ने जोरन तऽ दूध जमा दीती देखियो जोरन तऽ नहि है एगो बात कहियै दीदी बहुत तरकारी देखै छियै भोज भात है की नहीं नहीं भोज भात नहीं है ये हम बुढ़वा के खातिर अपन ससुर के खातिर ई कीन के साग तरकारी आन लिए कहलिए देखियो बैठ के की करते आँय खाली खेतै आ रहतै आ टोला मोहल्ला घुमै लए जेतै आँय ओना जे टोला मोहल्ला घुमैए लए जाइ है तऽ तरकारी कीन के आनि देलियै जाके जेतै बेचतै दू चारि पैसो हेतै बैठ के की करतै ठीके कहै छी ना हँ अखन के सास ससुर तऽ आरो मुसीबत भऽ जाइ छै जे कनिया ठीके कहै छियै अहुना अखन के सास ससुर माथ पर मुसीबत भऽ जाइ छै बुझली हँ। या हिनकर बेटा जब भर ढीर खतै भर गाँव बौअतै तऽ ई कहै छै भर पथिया तरकारी लऽ के बेच नहि अतै दूगो पाइ भऽ जेतै खाली चिकन चिकन खाही ला जीव न मरतै आँ? एकर बेटा जे है कहे हॉर्लिक्स कीन दियो अंडा बॉयल करके दियो सियो दियो नाशपाती दियो केरा दियो खाय ले आँय नहि तऽ बिना पाइए के चलि अबै छै आँय खाली वाह। खेतै आ मोटेतै आ रहतै आइ कते दिन रहतै ए देखियौ हम गाना होके जलिए कनिया तऽ हम तऽ चार दियादनी में के रही छोटकी हाँ आ अखन तऽ हम मोटा गेलियै ओहि समय पातर लिक लिक रही तऽ तीनू दियादिन हमरा खूब जात के धैने रहे साउस बनऽ के कोशिश करे सैं के अपना बस में कैलियै भीन भऽ गेलियै भीन भेलियै बुढ़बा बुढ़िया जे हमरा में अलै दौड़ल छोटकी जान के तऽ हमरा बाड़ी में तेते भिंडी फड़ल रहे तेते भिंडी जे एक पतिया भिंडी तोड़ देलियै आ बुढ़वा बुढ़िया के कहलियै बेचा हाँ एहन हरकलै कि ओकरे तीनू में चलि गेलै जान हाँ जब हमरा में खैबे तऽ तू कमेबे नहीं कमेबे तऽ नहीं खैबे सही बात कहै छै ठीक है तऽ काका बैसल बैसल की करथिन हाँ जाथिन बेचथिन हम्म जाओ जात आ 10 गो रुपैआ खैनी ला जे मांगथिन तऽ लाज हुअ के चाही ना आ खाइ छथिन अखन हिनका आठ ठेहुना में दम छनि तऽ बेचिए लेथिन तऽ की भऽ जेतै आब बुझलियै आब तऽ हम आ पड़ोसियो कहै लए लगलै हिनका लाओ कनिया लाओ, कनि दही अहाँ ओतऽ पठा देबही ठीक है हम पठा देब। छौड़ा हमर कनैत होतै हगने गाड़ी ठाढ़ छलैया अहाँके भेज अधीन दे। में छी हम अधीन में छी अधीन में अब नहीं जे छी। करब से हमरा करऽ पड़तै लेथिन जब हमरा जे है ए आ जे दस नहि गो लोग रुपैआ के बीड़ी लऽ लेथिन आ ठीक है सब पाइ जतेक बेच के लानथिन तऽ हमरा देथिन पैसा गाँव घर में लोग सब की कहतै जब बुढ़बा सब्जी बेचै है आँय ए आ, खाली रहतै एक एक थरिया खेतै हमरे हे देबै निमन से आँय तऽ जहाँ पैसा नहि कमाए के लगतै तबे ने दैयै तऽ जाइ छी हम सुतब ये तरकारी ले जाओ ये ये कनिया मनिया सब बैगन है कोबी है मटर है मिरचाई है तू तऽ धोरबा के गाछ न हो हाँ बउआ तू कहिया हम से तरकारी घरमे बेचै काका लगला छियौ बुझले हले सब्जी लेबे तऽ जल्दी भाय ले लगे, हमरा हाँ। गाड़ी जाके है भाय लगे रे उतार दै छियै भिनसरे निकलली लाबे, लाबे। आ से हम अखन तक जे आधो किलो तरकारी नहि बेचलियै हन आ पुतहु जे हिस्सा हाँ। मांगतै हम कहाँ से देबै कहाँ से देबै आ हो तू तरकारी किया बेचै छ की कहै छ बौआ ए हम बैठ कऽ खाउ आइ आ हो आब तोहर बैठ उमर के 80 खाउ, 90 हाँ। साल के भऽ गेला अभियो तू आओ बेटा तोहर बड़ा बढ़िया कमाई ह सुनलियै 50-60 हजार के महीना कमाई है बाहर में बौआ 40,000 रुपया कमाए स्टील फैक्ट्री में बुझल हाँ आई अपने तऽ रहै है परदेश हाँ अब ओतऽ पर जे बाप केना रहै है की खाइ है की पियै है सबरा तऽ नहि पता है हाँ आ ई सब जे चलनी में चलि हमर पुतहु भरा रहल हन बूढ़ बूढ़ से ये सब्जी बेचबा रहल हन बुझली हो गांव घर के मौगी सब ने ना सिखा देलक हन ना ए आई सब गांव घर में देखै छ ए कहता कि हमर ससुर एना करे है तू अपन ससुर से एना किया नहीं करवाबै छै अहो काका आय कहीं तोहर बेटा बाहर से ना कहे पुतोह के कि बाबू से एना ना करवा सब्जी बेचवा काम करवा फलना करवा चिलना करवा बाप रे बाप रे केहन बात बजै छ रे बौआ आय हमरा बेटा के बारे में तू एहन कोन कहै छ आय रे हमरा बेटा सन के तऽ पूरा गाँव में नहीं है केकरो बेटा सरवन कुमार नहीं हमर बेटा है आ दोसरे तेसरे जे फल फ्रूट के पैसा हॉर्लिक्स के पैसा चमल परास के पैसा भेजै है जे बाबू के खाय ला दिहे। अच्छा। आ हमर पुतहु की करे पैसा से ये साग सब्जी खरीद कऽ हाँ। आ कहीं जाकऽ बेचतथिन गाँव घर में बोलि कऽ जे दूगो रुपैआ हेतै। बुझी बेटा एक तरफ हमर देखभाल करैया आ पुतहु या खटबा रहल हन। कऽ हम केना कऽ जियब आ केना कऽ रहबै घर में, केना कऽ रहब? तऽ बौआ हम केना कऽ रहब? अहाँके तऽ नहि विचार होय के चाहिए आँय? की भेल? कबरी मांगे ला हर बेटा से नहीं देलियै लिछा ले ओकरा जे मार अहाँ के बेटा मकई में कबड्डी खेले छै, 10 गो मकई हमर तोड़ लेलक हन, ओकर जिम्मा के भरतै? एते नरिया भैंसा हाँ? घुमैत रही तऽ बड़ा नीक आँय? आ की कहै छै कोदारी देखै छियै, देखै छियै, सब मकई हमर तोड़ लेलक अहाँके बेटा। तेहन मारलक जे हमर बेटा हाँ? रोड पर छिछियाइत रहल, छिछियाइत रहल, मुर्गी जकाँ छटपटाइत छलै। नहि, हमर मकई तोड़ अहाँके बढ़िआँ लगैया? मकई तोड़ दै छै हैं? हिनकर। नमहर होते तऽ अहीं ने कहबै बौआ दूगो मकई के ए बाल दऽ बौआ, दिअ, हमरो ओना अगिला कऽ किछो खेबै। मांगे जाउ तऽ बाभन से हल्ला मारब। हाँ गुल्ला चाचा, बात करियै, की तरकारी कहै लेबै छै? आइ की काल्हि के मौगी सब एते बदमाश भऽ गेलै हन कि चोरियो करता, सीना चोरियो करता। तरकारी लेबै हे, कथी चोरी केलियै? की कहै छै? हे, कथी चोरी अहीं के केलियै? बेटा ने मकई कथी हमर चोरी तोड़ केलियै? लेलक हन? हाँ? अहीं के बेटा ने? काका तरकारी लऽ के आयल छथि। हिनको दिन तऽ छनि गुहे पाथऽ वाला। हाँ? की कहै छी हमरा? की नहि कहै छी? कहै छी, देखलियै ने, केना ओ तऽ तऽ जवान जबरदस्ती। खुजि रहली हन। बेटा जे पाइ होरलिस के आ की कहै छै फल के पठबै छै जे बाबू के मीट मांस खियैही, हाँ। तै पाइ के तरकारी जे उ मकुनी है से कीन के आ देलकै ये बेचे ला की दनी। ये भौजी सही में कहै है, लड़की भरी अहाँ करकिया करब लेकिन गोलकी पर नहीं जायब। आइ काल्हि बड़ बदमाश होइ छै। सही बात कहली अहूँ बाबा। कनि बदमाश रहियै, देखै छलियै? आ तऽ बदमाशी तऽ ना। ने कहै छी। सब कथी के धन ढार के सब्जी लेब की नहि लेब से कहू। काका, हौ काका, हिन यदि सही रहितत तऽ की कहै छै जे हिनकर बेटा जते मानै छनि ओहन ओहन पुतोह तऽ बहुते भेटतै, बुझल? हाँ, कहैके मतलब? बेटा यदि सही रहतै तऽ ओहन ओहन पुतोह सौंसे धिपा के ओकरा दागि देतै। आँय, हम तऽ ओकरा लग नहि बजली जे हमरा रानी बेटी के झगड़ा होय लागल, ताहि दुआरे हिन ओकरे तरफ से बजलियै। नहि बेची हत कहियथिन कि हमर बेटा पाइ पठबैया, हम चिकन से खबो आ चिते खटिया पर सुतल रहबो। ठीके कहै छी। हाँ। ठीके कहै छी। नहि जइयै जब तक बेचै। जे हम लड़ाई नहि करबै, आइ डाँटबै दबा नहि, तब तक बुझै अपन भामर नहि समझतै। नहि होइ छै तऽ आइ बेच लेत। हाँ। हाँ। आ गाँवमे बौआइत रहत आ पटने ने बेटा रहै छनि। हाँ। की करै छी, हम फोन कऽ दै छी। हाँ हाँ कनिया, हे बड़ एहन उपकार पुतोह, होत अहाँके, बड़ हाँ? उपकार होत। केना अरे हम हमरा फोन सास ससुर के मुँह लूर नहि नीक रहै तऽ हम भीन कऽ देलियै, आ जकरा ससुर के मुँह लूर नीक रहतै तकर पुतोह एना दशा करतै। आलू कोबी बैगन, बैगन लेबा हो? हाँ, लाज लगैया का। लोक सब दे जे बुढ़वा देखियौ बुढ़ारी में हिनका बेटा के हम फोन कऽ सब्जी देबै। बेच रहलै हन। बुझलन, हमर नाम नहि लेके नहि आबे के चाही। ठीक। लेकिन अहाँ के गिरबाना में हाथ के मुखिया के यहाँ लऽ जाय पंचायती में। हमरा बेटा के हम मारलियै, छिलवा छिउला हमर बेटा चिचियाइए। नहि, अहाँके कुछो नहि कहत, मकई हमर तोड़ मकई, लेलक हन से। मकई। बुआ, चुप हाँ? चुप रह, चुप रह। मकई आ बेटा में हिनका फर्क नहि बुझाइ कनिया, छै। हे, हाँ। बेटा से कनि बतियाइए। मिस कॉल मारबै ने करतै तब ने। किया क्यों? बेटा के हमरा पुतौआ ये बातो तो नहि बेटा करऽ ते दैया। अबला खबला के हमर। बातो नहि बुझ करऽ रखब। दैया बेटा से। बेटा के हमर रोआ भगन भेल तऽ टांग धर पपीता के चलि जेबै, हम उदार दे। साय के लग में रखबै तब ने दोसरो बेटा हो। साय के भेज दै छै कमाय लए तोरा बाहर। जन्म है, तोरा ओहे जन्म। ना। ओ, तोरा 5 साल से भैया बाहर से नहीं की एले। हल्ला गुल्ला यहाँ सब करै छी? हमरा अगाड़ी सब्जी बेचे के है। हो, सब्जी बेचबै हमरा अहाँके बेटा तब फेर हमरा खेबै। गाड़ी पड़त। नहि कहै छै। ओहे ना। बौआ चलै छियौ। के सब्जी नहि देबह? नहि। नहि देबह? 3 घंटा से खड़ा भेल लेबै नहि दऽ ने दऽ हौ काका। नहि उधारी। उधारी दऽ ने दऽ। नहि नहि उधारी। हो, पाइ काल्हि दऽ देबह। नहि रे। दऽ ने दऽ। बाप रे बाप, केम्हर नंबर चल गेलै से नहि जान। हाँ, हेलो जी, चुल्हैया बौआ छी? जी। ये लालिया भौजी। ओ नमस्कार। खुश रहू, खुश रहू। कहलियै जी, की हाल खबर? हाँ हाँ ठीक छै, अपन बताउ। मोबाइल के जे छेड़ै छलियै ये तऽ देखलियै नंबर, तऽ कहलियै कि बौआ से हाल समाचार पूछ लै छियै। ओ चलू, बहुत बढ़िया केली। हाँ। अपन बताउ। काम काज चलै है ने नीक बौआ? हम्म हम्म बहुत अच्छा, बहुत अच्छा। गांव घर सब? गाँव घर तऽ नीके छी। हमर हमर बाबूजी? बाबू? हाँ। बाबू के तऽ नहि कह, देखियौ हम कोनो कहै छी चुगली छी, चोरनी छी जे हम ककरो बात बतियाउ? नंबर देखलियै, हाल पूछ लै छी। अच्छा चलू ठीक। बाकी घर गांव घर के सब कुल हाल समाचार ठीक है ना? गाँव घर तऽ मजे में छी। चलू। बुझली? चलू, हाँ। गाँव घर मजे में छी। हम्म। लेकिन देखू, अहाँ हमर अपन लोग छी। हम गौना होके अलै बौआ चूल्हाई, हम्म। अहाँ नंगटे पोटा चुए ने घूमी। हाँ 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 बुझल है ना जी अहाँके? जी जी जी। हाँ? जी। तो वही बेर के हमर दोस्ती, मतलब कि अथी देवर भौजाई के रिश्ता। हाँ हाँ, सही बात, हाँ। कोनो बात अहाँ से छुपालो नहीं जाइए। नहीं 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 नहीं, बात सही है। तऽ कहि दै छी, ने तऽ काल्हि खन अगर पता चलत अहाँके तऽ अहीं कहब कि ललिया भौजी अहाँ हमरा नहि कहली। आँय? की कोनो विशेष बतैयौ? आ हमरा बाबू के साथ एहन से ओहन भऽ गेलै। कहली बौआ रे कनिया, मर्दावा के कहै छै पाँजर के चीज छी ना? जी जी। आँ? जी। पाँजरा के चीज छी ना? हाँ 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 हाँ। हमर मर्दावा अलगे बहु पता फोन करऽ लगलै, लेकिन मर्द सास से तऽ जिंदगी भर बतियाए के छी। लार दै छी पहिले एम्हर। हाँ। हेलो। हाँ हाँ, बाजियौ ना। हाँ, ओ फोन आ गेल छलै डीलर बाबू अहाँ पोता के। अच्छा अच्छा। हाँ, कहलियै कि ओकरा से तऽ बाद में बतियेबै, हिसाब बारी करऽ के छै। जी। कहलियै अहाँके बाबू के बौआ बड़ा गिंजान। है। बड़ा गिंजान। ई बात कहलक हन? जे ढोराई काका पंचायती में बैसै छलखिन हँ मोच तान के, हम्म हम्म से मोच के गिरा के अखन आलू बैगन बेचैया। है ना, ई के कहि देलक हन? यहाँ शपथ। आँय? कोठी फूट जाए। बाप रे, ये ना बात। झूठ बाजब, हमरा पर भरोसा नहीं है। हम अपना ए, बीड़ी पियला जब हम मान लही कोहबर में रही तऽ बीड़ी पियला ही के न मकई दी 1.5 किलो, तऽ हमरा बीड़ी कीन के आन दी। हाँ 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 ओहि दिन के देर हो जाए के रिश्ता यऽ। हाँ हाँ झूठ बाजब अहाँ से? नहीं नहीं। देखलिए हई मोट मोट के हई बड़ बड़ बैगन, एक ढाकिया बैगन, टमाटर, मटर छिमी, जी। कोबी, शलगम सब लेने बौआइ छलखिन। हम गेली जोरन मांगे तऽ अहाँके मौई के देखी देखली बाबू के अहाँके ठुनके ठुनके मारै। अच्छा। हाँ। आ की कहै छै जे पथिया लेके पठा देलकै, डली जाउ बेच के आनू। तब जाके उ कथी कहै छै, उ छोरा नहि छै, लोलहा, लोलहा हमरा बेटा के मारि देलक। बेटा हमरा मुर्गी जकाँ छटपटाय लागल। गेली ओकरा उपराग दियला। उपराग दिया लागल तऽ एक इज्जत नहीं छोड़ली बौआ। अहाँके तऽ मालूमे है, नरेंद्र मोदी के भाषण होइत रहे तऽ ओहिमे गेलियै तऽ दूगो गार्ड के हम पीट देने रहियै। सही बात, हाँ। अहाँके हाँ। बुझल है ने? हाँ। हाँ, तऽ की भेलै, ओकरे बेइज्जत करऽ गेली तऽ देखली अहाँके बाबू के से कोबी बैगन के दाम उछड़ा लोलहा से मोलबैत रहै। बुझियो। तऽ फेर हमरा काका टकरा गेलखिन। तब काका हमरा कहलखिन जे कनिया, हमरा जकाँ बेटा तक मतलब कि केकरो नहीं, दुश्मनों के भगवान दिए। फल से लेके फल के बच्चा तक के दाम पठबैया। सही बात, हाँ। वही पाई के आलू बैगन कीन के आ कोबी हमरा से मौगी बेचबैया। हम हॉर्लिक्स ला अलग पैसा, बॉर्नवीटा ला अलग, चम्मल प्रास ला अलग, देखिए। सेब संतरा ला। कथी चपल परास? आँय? कथी चपल परास? चम्मल प्रास। ओ चमन परास। हाँ। गर्मी में, ठंडी में जे खाए तो लोग के गर्मी चढ़ल है। आ बूढ़ बुजुर्ग के बहुत जरूरी होइ है। बड़ा गिंजन आ बुझाइ ढाल तमेचा जे मारने छलैया, काका लाजे नहीं बजलखिन, एहि गर्दन में दाग छलैया बेचारा। अच्छा, ठीक छै, ठीक छै भाभी, ई बात अहाँ कहली ना। हमरा तऽ तरबक लड़ महजक पर चढ़ि गेल। ठीक छै। करतै। हम रे माय बाप रहतै तऽ मौगी कोनो नहीं भेटतै, मौगी तऽ 50 गो भेटत। ओ हमरा रहिते माय बाप जे मरि जाय तऽ माय बाप भेटत दोसर अहाँके? हमरा रहिते माय बाप, माय बाप कते गंजन, अखनी हम तुरंत पहुँच के आ ओकरा देखियौ हम बढ़िया से पिट्ठी के लाल कऽ देबै। काका के जे देखलियै मुलुर मुलुर मुँह तकै तऽ ठुनके ठुनके अहाँके बहु मारैत रहे, से मन भेल जे काका धिया पुता रहितथिन तऽ कोरा में बैठ के हुनका हम दुलार अलार करितियै। ओ गॉड। कते माया लागल। अच्छा, ठीक छै भौजी, अहाँ ई बात कहली ना तऽ हम अखनी के अखनी गाड़ी पकड़ लै छी, ठीक छै? ठीक छै, हमर महींस डिरियाइ छै, दूहे पड़तै ने, समय भऽ गेलै, साँझ पड़ि गेलै। ठीक छै, राखू। ठीक हमर छै। नाम नहि बाजब बौआ चुल्हाइ। ठीक छै से, ठीक छै। हमर नाम नहि बाजब। बस हम तुरंत हैया गाड़ी पकड़ली। ठीक छै यार। ठीक। कोनो दिनदारी नहि ने? नहीं नहीं। ठीक छै। ठीक छै। खुश रहू। ठीक छै भौजी, हाँ, प्रणाम प्रणाम। खुश रहू। बाप रे बाप, अपने एकरा घर में आब लीला होते नहीं होते। महींस के देलिए खाय ला, खेबो नहीं करै छी, नहीं खलकै तैसे कि दूध के रहबै, दूध नहीं होते छोरा पीते कथी? देखी, एक भोर निकलल है बुढ़वा, अखुन तक नहीं एलै, साँझ भऽ गेलै। आँय, लोक सब तऽ बेच बेच के 10-2 घंटा में सब तरकारी सब्जी बेच ले है लोग। आँय, तऽ आइ आबे है बुढ़वा के, तब देखबै छियै। कनिया, ए कनिया। गे माय, गे माय। आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। राखू राखू, एको गो एको गो गाहक नहि सुमहल कै के तरकारी। देखियौ। बुझलियै? एक छिटा हेबे है। आइ हमरा बेचे एतै तब ना हम बेचबै अपना हिसाब से तऽ पूरा गाँव रे। टहल गेलियै रे छोरा रे लेकिन तू कने लोग गेल छली आय बाप रे बाप त नुरसुर नुरसुर करे बैठ दादा दादा लोगन बैठ जो दादा लोगन ऐ, त ले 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 आ, टॉफी चॉकलेट आ, छोड़ दियो जाते खेले ला छोड़ बुझियो। दियो जा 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 खेले जा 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 खेल जा हिनकर मन में की या से कहू हमरा अरे हमरा मन में की रहतै तरकारी कैले ने बेच गेलियै आय हम तऽ एक पूरा घर ग- निकललियै तऽ सुति गेल छलियै कतौ की हर घर गेलियै हर मोहल्ला में घूम हमरा के तऽ जाइ विश्वास नहीं लगे है कि हर घर गेल हेबै अहाँ हमरा विश्वास नहीं लगे है हाँ तऽ हमरा क्या? अरे अपना जनता में तऽ पूरा टोला हम जे घुमलियै फिरलियै लोक सब इएह पूछै छलै कि ढोराइ काका तू एते कहबै का भऽ के तरकारी बेचै छ ई बात शोभा नहि दै है का आँय तोहर तरकारी नहि लेबऽ आ 10 रुपया दै छलै ऊपरे से तो 10 रुपया की कर ले से ओ सब तऽ जे है भूख लागि जाइ छलै ने हाँ तऽ कखनो का लिट्टी कखनो का समोसा कखनो का चाय कखनो ओकर का जे मतलब तरकारी नहीं बेचै लए गेल छलियै पेट पालै लए गेल छलियै हिन पेट पालै लए गेल छलियै तऽ अहाँके तरकारी के पाइ के थोड़े हम खर्चा केली ओ तऽ लोक सब देलकै तऽ खर्चा आब केली एहि घर में रहै लए नहीं हेतै हिनका जाओ बुझियौ तरकारी बेच के नहीं आनलियै तऽ रहबै की निकलो आइ आइ आइ, बाप रे बाप रे बाप रे माय गे माय ओए, ओए, और ये क्या कर रही है माय नहीं कुछ आते ये क्या? की भऽ गेल छलै चोट लागि गेल छलै ससारि दै छलियै इस ई ससार दै छलियै हाँ हाँ की भेल की भेल बाबू की भेल की भेल की भेल की भेल की भेल तोरा की दिक्कत है बोला की भेल रे बाबा रे बा की भेल की भेल बोल ससारि दै छलियै बताओ हम नहीं सोचलियै कि दुखाइ छलै तऽ ताहि दुआरे ससारि की भेल की भेल खोल के तू बोला अखनी तो हम देखली अहाँ के कि हाथ उठबै देखियौ रे तोहर बहु बड़ दुख दैया हमरा रे की भेल बोला की भेल रे हम चाहै छी कि बेटा कमाया स्टील फैक्ट्री में तऽ हम सुख करी राज करी बैठ के खाय पी तो तोरा तऽ- लेकिन तोहर बहु हमरा से खटबबैत रहैया तोरा तऽ सारा फैसिलिटी देबे कर छियै चाय के अलग पैसा भेज दै छियै बॉर्नविटा के अलग हॉर्लिक्स के अलग सतुआ के अलग चम्मल प्राश के अलग सेब संतरा के रे अलग कोनो पैसा नहीं हमरा देखे दई हौ आ सबटा पैसा के तरकारी किन के ललकौ रे आ हमरा से बेचबै हौ बताब रे से से दुख तोहर बाप दैयौ हमरा रे से से दुख दैयौ ई हरा शंखनी सीना के अथी भऽ गेलौ सीना मार के बाबू तू चिंता नहीं कर देखियो ओहिना झूठ बाजि रहल है इनकर बाबू हम झूठ- कुछो न कहि झूठ कहीं बोलता है आँय? हाँ। बाप हो कहीं झूठ बोलता है दवाई दारू दे करबे करै छै हॉर्लिक्स आनिए के देबे करै छै सेब नाशपाती केरा अंगूर देबे करै छै हाँ। आ की दिया दूध बौआ, उठा के आइ तक नहि फल फ्रूट के आँखि देखलियौ बुझली बतावा ना दूध के जे आँखि देखलियौ बतावा बसिया रोटी आ तरकारी खुअबै छलहुँ तऽ बसिया रोटी हाँ आ कहै छलै कनिया दाँत नहि टूटैया हमरा रोटी हाँ। कनि गरम गरम वाला पका दे लरम लरम सोहारी आ से हमरा दूध काढ़ि के आइए। से पेला दै छलका आइए किया नहीं किया नहीं गरम गरम रोटी बना झूठ के दिया? बजै रहल ये झूठ बजत रहे अच्छा ये बताओ अहाँ के हम अहाँ के सारा पैसा कथी ला भेजत रही बाबू के देखा दे दै खातिर तऽ किया नहीं भेज दै छली बाबू के अहाँ हॉर्लिक्स खरीद के देलियै चम्मल प्रास देलियै आँय सेब संतरा आनि के देलियै हम कहली कि उ पैसा जब बचतै ना तऽ ओकर साग तरकारी कीन के आनि देली अरे तऽ साग तरकारी ला हम अहाँके दै छली कि नहि दै छली ई पैसा तऽ अलग दै छलै ने बाबू के सेवा ले तऽ उ टोला मोहल्ला घूमै छलै बाबूजी तऽ कहलियै जे उएह बेच के आनथिन दुई चार पैसो भऽ अरे सब दिन बापे में कमेते तऽ हम अखनी कमाइ छियै जब नहि कमाइ छलियै तऽ बाप में कमाइ छलै तऽ हमरा भरण पोषण केलकै भरण पोषण कऽ के एते अच्छा लाइफ के सेट करवा देलकै आ आब बाप में नहि कमाए वाला है आ जब हम कमाइ छियै तऽ बाप माय के हम नहि देखबै हैं अहाँ ई की कऽ देलियै कि बाप माय के खर्चा के पैसा के अहाँ एगो रोजी पूंजी में लगा देलियै रे बौआ हाँ। हाय गुला नहीं कर पर घर के बाप रे बेटी के कतनो समझेबी तऽ नहीं समझतौ बुझलही तू बाबू तू हमर जन्मल छा तऽ हमर बात बुझै छै तू हमर दुख बुझै छै तू चिंता नहीं कर छोड़ो एकरा ठीक है एकरा रहा दह तू चल हमरा साथे आराम से तू रहिया खइया पिया हम मस्ती करे चल छोड़ो कते लगे जाइ छियै बाबू बस हम जाइ छी अब बताओ हमरा ई बात अचानक पता चलल तब ना हम एली, नहीं तो के अहाँ कहलक तो अहाँके? सही में के बाबू के कहलक जिंदगी के अहाँके? नरक बना देती अहाँके। हिनकर के कहलक? हमरा के कहलकै छोड़ू ना, ठीक छै छोड़ा बाबू, चलो। घर में नहीं रहबै? नहीं हम नहीं रहब, बौआ, अहाँ रहू, अहाँके अहाँ लऽ चलै छै हमरा। नहीं नहीं छोड़ा, बीवी तो बहुत दिन मिलता है, ठीक है, बाप में दोबारा थोड़ी ना मिलता। चलो तू। अहाँ रुको ना, जाओ अय्या, रुको ना, माय के माय, या रुको ना, नहीं जाओ ना। बाप रे।